धरते निकल कनिया कनिया कैला चिचियाइ छी कंठ गोला भ गेलै तो के मचम सटाइए देब। हां कथि भेलै? एको बेर मुंह से नीक बात नहीं निकले। मुंह हमर खराब है यही के मुंह नीक है। चलू ना चलू चलते चलू धमा सही वाला हम छे की गर्मी चलते आई हमरा मर्डर करबे ते हम जानी मर्डर है ले लौटा गोरा गोरे गोरा चल ना त गोरे गोरे जाइतै। अरे पैसा ने धैया ने उठा त उठाबा ना उठाबा ना बर मन हो तोरा। जल्दी ला ले कनिया इधर जल्दी ले रे उठा। बुढ़वा के जब मन होय त चटनी हम क दी। रे उठा ना आज नी से रहती उठाबा ना त नहीं पड़ती। उठाबा उठाबा ना लगाओ दम लगाओ। देखी त कहे ने है बैल भेल बूढ़ पेटार भेल भारी क्या तोरा हम तो हाथ लगा लगा ना जुआ बैल बनू ना बैल। देखी त ले चढ़वा के आई ले चल। दादा रे दादा दुश्मनी भारी पड़ गेल सारे पिपही गेल हम गर्दा थोड़ा देबै। चल पिपही का गर्दा कहने चल बेटा बेटा हे चल बल लगा चल कोनो सार से कम छिए भुआर चल तोरा ओहिना बजर मुंह में गिरैत रहता या बैल के भजैती आ नहीं करतै त कत चिकर बैल रे सार मर्डर कर देबो हम। हां तोरा तोरा कई घड़ी धो देबा चाची ने। हां देखी त केना ओइमे भारी ले के केना ल जेती गै चल बड़ मन लगै है ओहिना में मरि नहीं जाए। चल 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 बेटा चल लगा दियो चल दोसर के हम धमा सहबला लोग। हां देखता है केना मारी है गै अब कोन बोल छै देखी त हाय हाय नहीं नहीं ओही के अरे बाप अखन त नुकसान भ जेती बुआरो तोरा कथि तोरा मलकैन छ सामुग्र लखाला मारै छी सबके गै त बैल के मारै छली त अहाँ बैले नै बनल छियै त यादत है कथि त बुढ़वा के थुर पर देखी के के भाई के भरवा चचा के हम नै जेबौ ले ल जो कोन बाप के ल जा के उठा के हम नै जेबौ हमरा सामुग्र ला मारैया कोई त आइ के नै जतै उठबै कि नै उठबै भूसा के भरतै आइ अहाँ के बाउ ए कनिया इनका देख चलो हम खाइ के लिए बाप है बना चाचा मेरा ए पुत्रा हटू ना त की बैसल छी आ चुपचाप करू अत तो ए एहन एहन तो लोग रहते त दुइये दिन तोरा त मन करिया हमरा त काचे चिबाज काचे चिबाज इज्जत के बात छै चला झगड़ा कर ली चल त कोन जरूरी छले ये भूसा लाबा के। अरे बुझाई हम लेट होय लेट होय लेट आगे तो घर चल जो हम दुनू बाप के उठा के ल आबि कैला तो घर चल आबू त कहिया ई काज भेलै से आइ भ जतै बिना हमरा मुरी पर चढ़ा के रखना मुरी पर चढ़ा के चढ़वा हम छलिया मारे त गरियाबै त बोलू नहीं कही कनिया है दोसर घर के बेटी है त राख दोसर घर के बेटी चैन पर बैस के मसाला पीस दू ले काम करू ना काम देख ले जत मारबे देह पर मार अपन आठी पर मार ले त हम गरियाबा लग आठी पे नहीं मारू नहीं लिउ ना देखी त क्या भाई खौ की गतरा भाई के खा लेने छलुआ भैया खौ की हमर भैया नहीं है खैबै ककरा कोन ओ चढ़वा के हे उठा जल्दी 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 जनिया जाइ छी लेट होय है ले बुआ उठा सब गोरा भूसा भर लेने होतै गछिया ई सब हमरो वाला भर लेने उठाबा ना हां बौआ ले उठा ने रहो जना तेरा बाप है वो तू बने करबे ला हम जाइ छी रे रे बुआ रे बौआ ने लो कथि तो बुझा चाह दाल भात के कर है सबटा हैं इज्जत के बात है बुआ झगड़ा इज्जत के बात है जाओ वो सब के बामा दहिना जू अहाँ सब बुते नहीं हेतै नहीं होत हम कह के देखैयै क के देख देखा चलबै चोत या या भल यहाँ घर बानी भगवान सबके साथ घर हैं हैं कनिया है। अरे कनी प्रेमे से चली अपने दन का चलू ना लेट होय। अरे अरे चलू ना त यार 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 सरवा कहि का इतना नहीं सकै बरने बरने आ देखे बामा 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 है खाय है कि गु खाय है दहिना बामा दहिना के ने आ बामा है बामा बामा दहिना दहिना के रे के ने ए दहिना बहिना करे अरे बाऊ हमने हमारा बामा सुधाई जो ने दहिना रो घोड़ा घोड़ा मेरे हाथी चल आगे जाके है बाबूजी क्यों नहीं बमरा क्या ये चल आ चल जतबे सकबो ततबे ने हमरा त फुफरी चल चल भैया देख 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 जुआ दे दे कई के कथी भेलै कला निकल ले के व्रत बना के आ हकत मजा लगे हां तोरा मरचा मुख से रखबो बोल देवाना में बजर गिरल छलौआ हम हमर बोल हम नहीं देबै तोरा से कोन मतलब एते दूर हम लैली ना अब उतरू कोन मतलब तो तोरा हम उठा गेलियो हमरा घर में की है छै तू या मार देबो चाहे हम नहीं देला बोल त तू एला किया अब अपन डगर तले चल त कोन मतलब डगर देने चल तू हमरा से टोक ले हमर घर में कुछ चाहिए फेन कैला झगड़ा करै छ फेन कहियो नहीं देती एकरे कारण छै त ई हम कैला तोरा बड़ देले मालूम है कैला तोर बाप इतना हम चाय दुकान में उठा उठा पटकले तै लागी नहीं देलिए त ये ना कर दुनु गोरा फेर छो हम दुनु प्राणी बैठै छी उठा के करी तोर बाप के भाई ने तोर बाप के नौकर छियै बाप के नाम लेला त चार मर्डर कर देबो नहीं मारियो नहीं मारियो दोसर के धिया पुता नहीं बउआ रो नहीं हम कर जा जुआ बउआ ने बैल ने देला हमरा तैले मन में नहीं तकलीफ नहीं कोनो दिक्कत कनी एक चल आ बुआ हां ला सब जना टंकिया तो आइ रे चढ़वा भला है ना गांव समाज के लोग कोइना काम करी है दोसर के माथा दुखे 200 रुपया देबो 200 कदा कदा 200 रुपया ल लेबा पताल गा बुआ तू असगर उठा ले बेले ओना कना हम ले ना गर्दन पर उठौते के कोन बुद्धि है एकरा देख ए आओ बाबूजी अहाँ पैसा लेबै की करबै भरतै चला बुझा कोन भैंसी बैठल तार पर केना रुकन रुकन ले बंद कनी अरे उतरै छै गाय बंद लगा बाबू हां चल अले चल उठा बुआ अले बड़का छोटका के दै है गरिए ने उल्टा रे उल्टा ते ले ले चल ले ले उठा हां हां उठाबही ना बोल ने दलिया तो त भोगतै के हमरा नहीं पकड़े के आदत छै बुआ ले भाई देख ए भैया क्या my रे my यखा से उतना दाम नहीं ओते दूर तो हम ही हाथ के ले लिए आय बउआ बुचा बड़ चिकन जाय छलैया ई चढ़वा नहीं कोनो जोगरा दुइये गोरा के जोड़ी मिले हां गोरा चलू ना कनी के दू गोरा हां हां ओ चढ़ला रहै छौ हमरा कनी जेबै क्या नाम के चलू अपने दुनु गोरा जुआ ए बउआ रो तोरा बेकार जा सकै जो बुआ बोल आनु ग तोरा कुछ नहीं बोल आनु बोल हम अपन के ला हमर बोल घरे खाए हां नहीं हमरा बउआ ढौआ चाहिए बउआ जो न हे बउआ नहीं चाहिए त सार हम मरिए तो बाबा मार के त खाबर त पावर हता समझावन कनिया तू ही से बुझाब गुस्सा दे तो बुझाब नहीं चाहिए हमरा भूसा घरे ढेरी लागल है की करबै आब ओकरा से कह ए बउआ 200 रुपया देबै बैल बन जाओ ना हम कला बन गए ने बैल तू अपन बैल आइन लेते ने छोटका बैल ले ले अच्छा काट देबै हम सब ना निकल निकल भाग भाग या हम टाइम मारबे तोरा चप्पल हम वेस्ट कइला करबो रे जब अपने ले अपने दोनों काफी छी देह में कथी छै भाई सब के देह में कोनो अथी नहीं होला ला उठाबा उठाबा बढ़िया से ओ बाबू गो चल चल बुआ चल चल वो ककरो हम रह कइला मानबै जेना होतै तेना चल ना ठीक से हां हां ठीक से आराम से खाय ना में एक रोटी का खाय चल ना जोर से चल चल जोर से दम रहा ना चलो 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 वे कोन होय बे मरटिया बुढ़वा ई चलो चल ला रे बारो की भेला के त कथी भेलै कथी भेला रे तार कथी हम कथी जो बैल जे मारे चोला रे त अपने सिखेल ह सबके मारा सिखेल तू बच्चा दी बुझै छै तू ई सब हमर बड़ के बात रे ए और कोन के वाला बुढ़वा आबे तोरा मन खातिर भेला त केना हेतै कहै छलुआ हमरा सब बोल त नै छै पुछबै बामा दहिना हैं हम त मन से जाइ छी आ बैल के लेने आउ जाउ त तो एतै मरैत रह हम जाइ छी ला क्या my के हम कत्ता त रौदा में टटेबै ये तो पहिना मरैत रह रे कोरी फुटा रे बाजार खसुआ टुनकी वाला कहीं का मसरुआ छोड़ के चल गेलै मुझौसा कहीं का। नमस्कार। अपने सब ई वीडियो देखलिए केहन लागल? जो नीक लागल तो अपने सब ई चैनल के सब्सक्राइब, लाइक, कमेंट, शेयर और सब्सक्राइब के बगल में हाथ घंटी है तो घंटी के दाब दाब ऑल कर देवे तब हमरा सबके नया नया कॉमेडी वीडियो जरूर अहाँ सबके गाड़ी में चलि आयत। हाँ, तब बेल आइकन दबेनाइ नहीं बिसरब। खोजऽ नहीं पड़तै, अपने मने नोटिफिकेशन चलि एतै, तैला बेल आइकन के ऑल में एकदम क्लिक करब। आ संपूर्ण साथी से आग्रह है जो अपने सब हमरा सबके पूरा टीम के सपोर्ट करियो आ चैनल सबके आगा बढ़ाबियो।